होइत रहे, तखनो विश्व कल्याण के बात होइत रहे, ब्राह्मण कल्याण के बात नहि होइत रहे। और ब्राह्मण पर अनाप शनाप अगर केओ आरोप लगाबै छथिन तऽ निश्चित तौर पर ओ अपन कुंठित मान जाइ छनि। परिभाषा दियौ कनि। ब्राह्मण जे कर्म और जन्म दुनू के पालन करैत अपन ब्राह्मणत्व के रक्षा करैत वएह ब्राह्मण छथि। और विदुषियों की धरती है और यह हमारी सीता मैया को की धरती है, उनका मायके है, वो मेरी माँ है, इसलिए पूरा मिथिला क्षेत्र मेरा ननिहाल है। तो यहाँ आकर के तो हमको बड़ा आनंद आता है, लगता है कि मैं अपने ननिहाल में हूँ। सर लास्ट जिस तरह से सर जिस तरह से सनातन धर्म पे चोट की जा रही है, क्या लगता है आपको कि सनातन धर्म पर क्या मतलब कैसे उनको बढ़ावा हो सकता है? देखिए, सनातन का मतलब ही है जो जय मिथिला। हम राधव मिश्रा अहाँके अपन पेज मिथिला के बात पर स्वागत करै छी। आइ हमर सबके से ब्राह्मण सभाके अध्यक्षा भऽ रहल राष्ट्रीय ब्राह्मण महासभा से सौराठ गाँवमे भऽ रहल यऽ और हमरा साथ एकटा भाई छथि। सबसे पहिने अहाँके मिथिला बात हम स्वागत करै छी, अहाँ अपन परिचय देबै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, मिथिलाके बात अहाँ मैथिलीके बात उठाबै छी ताहिके लेल, आओर नौजवान सब जे काज कऽ रहल छी बड़ा उत्कृष्ट काज अइ। हमर नाम आनन्द झा भेल। जी, आइ डेटमे देखै छलै कि अपन सबके ब्राह्मण जाति छलै दिन प्रतिदिन हिंसा गिरा रहल छलै और स्थिति बहुते बदतर भऽ रहल छलै, कि एहि दुआरे ई राष्ट्रीय ब्राह्मण महासभाके अध्यक्षता एतऽ भऽ रहल छै? देखियौ, ब्राह्मणके दिन प्रतिदिन चाहे ओ राजनीतिक दृष्टिकोणसँ देखियौ या सामाजिक दृष्टिकोणसँ देखियौ, हानि पहुँचाबऽके एकटा कुत्सित राजनीति भऽ रहल छै। ताहिमे एकमात्र रास्ता बचै छै लोकतन्त्रमे जे ब्राह्मण सेहो एकजुट होथि और एकजुट भऽ कऽ जे देशके राजनीति छै अथवा समाजके जे विखण्डन छै ओकरा रोकैमे कामयाब होइ और देशके राजनीतिमे ब्राह्मणके सेहो प्रमुख योगदान जेना पहिलेसँ रहै छलैए तहिना आगू रहै। और आइ काल्हिके डेटमे बहुते आदमी एहन छथिन से कहै छथिन कि ब्राह्मण के चाणक्यके दिमाग होइ छै, ब्राह्मण पूरा भारतमे मात्र 3% छै, लेकिन पूरा भारतमे ब्राह्मणेके राज छै, ई बात सही छै? नहि, एहन कोनो बात नहि छै। पिछला 25-30 सालसँ तऽ हम बिहारेमे नहि देख रहल छियै, 30 सालसँ दोसर वर्ग सब जाति सब राज कऽ रहल छथिन। ओहोमे कोनो हर्जो नहि छै, सबके अधिकार छै भारतवर्षमे छै। हम ब्राह्मण छी तऽ हमरेटा अधिकार अइ राज करऽके, ई सब बात कोनो नहि छै, लेकिन हमरो अधिकार अइ, ई बात सत्य छै। और आइके डेटमे आइके 20 साल या 30 साल पहिने कहल जाइ छलै कि एतऽ सभा लागै छलै, सभामे कमसँ कम 1 लाखसँ ऊपर ब्राह्मण रहै छै, लेकिन आइ देखल जाय तऽ मात्र मुश्किल हो जाय 200-300 एखन आयल हेथिन और आधा एता या नहि एता से पता नहि हेतै, ई बात सही छै? देखियौ, सभा जखन लागै छलैए तऽ ओहि समयके जे कालचक्र छलैए ओ अलग छलैए। ओहि समयमे एतेक जादा डिजिटलके प्रयोग नहि होइ छलैए, डिजिटलाइजेशन नहि छलैए, इन्टरनेट मीडिया सब नहि छलैए। ओहि समयमे ई एकटा माध्यम छलैए जे शास्त्रार्थके माध्यम लड़काके चुनाव कऽ कऽ ओकरा विवाह कयल जाइ छलैए। लेकिन समय काल परिवर्तन भेलै आओर लोक पलायन सेहो केलकै एतऽसँ जतऽ ततऽ, मिथिलासँ खास कऽ, तऽ आब ओ चीज फेरसँ रिपीट भेनाइ तऽ बहुत टफ छै, लेकिन ब्राह्मणके एकजुट भऽ कऽ आओर ब्राह्मणके बातके आगाँ बढ़ेनाइ अनिवार्य छै और ई आबऽवला समयके लेल ई सब कार्यक्रम जे छै से निश्चित तौर पर मीलके पाथर साबित हेतै। केनाति देखलियै सबसे पहिने महादेव पूजा सौराठेमे भेलै और आइ दिनमे पूरा गाँवमे भऽ रहल छै, तेना ब्राह्मण महासभाके अध्यक्षता सबसे पहिने सौराठमे भऽ रहल छै, अहाँके की लागैए सौराठके बाद पूरा गाँवमे हेतै? देखियौ, महादेव पूजा जे 1.25 करोड़के भेल रहै, हम ओकर संयोजक रही। निश्चित तौर पर शुरुआती दौरमे चैलेंज रहै और बादक दौरमे फेर जतेक जुटान भेटलै और समाज जाहि हिसाबसँ ओहिमे भाग लेलकै ओ अपना आपमे जे छै से विश्व कीर्तिमान स्थापित भेलै। निश्चित तौर पर ओकर बाद से समाजमे एकटा गाँव गाँव क्रांति आबि गेलैए जे गाँव गाँव महादेव पूजा, गाँव गाँव यज्ञ, गाँव गाँव भऽ रहल छै। तहिना निश्चित तौर पर सौराठसँ जे मैसेज जाइ छै ओ ब्राह्मणेटाके लेल नहि, सम्पूर्ण सनातन धर्मके लेल बहुत महत्वपूर्ण बात होइ छै। आओर सौराठ ब्राह्मणके शान तऽ छैहे, ई मिथिलाके शान छै और एतऽसँ जे अगर आवाज जेतै तो निश्चित तौर पर ओ आवाज भगवान तक पहुँच जाइ छै, तऽ इंसानके बातके पूछैए। तो अहाँ की लागैए आइ अपन सौराठमे भऽ रहल छै ब्राह्मण सभा, तऽ आब एहिके बाद पूरा गाँवमे हेतै मिथिलाञ्चल? निश्चित तौर पर ई हमर आह्वानो रहत जे सौराठसँ जे ब्राह्मण समाजके आवाज जा रहल छनि और हुनका एकत्रित एकजुट होइके लेल आह्वान कयल जा रहल छनि, निश्चित तौर पर गाम गाम जा गाम गाममे अहाँ अपना गाँवमे सब अपन अपन गाँवमे से निश्चित तौर पर एहि तरहक आयोजन करथि और ब्राह्मण समाज एकजुट होयत, जाहिसँ जे ब्राह्मणके जे आवाज छै ओ जे दबि रहल छै। और एकटा बात, एकटा मैसेज आबि गेल छै समाज समाजमे जे हम काकोर छी तऽ हम बेंग छी। हमसब बेंग आ काकोर नहि छी, हमसब मनुष्य छी, ऋषि दधीची के संतान छी, वाचस्पति मांडन के संतान छी, हमसब याज्ञवल्क्य के संतान छी और एहि धरती के संतान छी, विद्यापति के संतान छी। अगर सही बात मानिए तऽ राजा जनक के संतान छी और सीता हमरे घरक बेटी छथि। तऽ हमसब जे सौराठसँ आवाज बुलंद करै छियै ओ निश्चित तौर पर सम्पूर्ण मिथिलामे जाइ छै और सम्पूर्ण मिथिलाके आवाज सम्पूर्ण भारतके ब्राह्मणके एकजुट करैमे कामयाबीके रास्ता प्रशस्त करतै। तऽ एते अहाँ तऽ होइ छियै ब्राह्मण सभा, ब्राह्मण सभा एतऽ सौराठमे कि हमरा लगैए बहुते जगह छै ततऽ ब्राह्मण तऽ उत्पत्ति तऽ होइ छै परशुराम जीके भेल छलनि। परशुराम जीके मूर्ति हमरा बहुते ओहिठमा नजरि नहि पड़ैए अपन मिथिला कि भारतमे। देखियौ, परशुराम जीके उत्पत्तिसँ ब्राह्मणके उत्पत्ति नहि भेल छै, ई सब बात जे ओहिसँ पहिलेसँ ब्राह्मण छलखिन एहि धरती पर। परशुराम जी ब्राह्मणके रूपमे जन्म लेलखिन, यानी अवतार लेलखिन और ओ अपन महानतम कार्य सब केलखिन। ब्राह्मण मूर्ति के पूजा तऽ करै छै, लेकिन ब्राह्मण ओम के जाप करे वाला लोक होइ छै। तैं हमरा सबके हृदय और अंतरात्मा में परशुराम छथि, मन में परशुराम छथि। और ब्राह्मण देख दिखावा के बात नहि करै छै, ब्राह्मण हरदम किछु ने किछु साबित करे के बात करै छै और सौराठ सभा गाछीसँ वएह साबित करे के रास्ता प्रशस्त भऽ रहल छै। और आइ बीच में देखने छलियै सोशल मीडिया पर वीडियो बड वायरल होइ छलै कि ब्राह्मण सब एकटा नाटक बना लेलकै, पूजा करबै लए दक्षिणा मानै छथिन और बहुत दक्षिणा, ई वीडियो बड वायरल भेल छलै। एहि पर अहाँ की कहऽ चाहबै? देखियौ, ब्राह्मण दक्षिणाके लेल कहियो नहि नाटक केलकै। जे केओ ई आरोप लगाबै छथिन जे ब्राह्मण पूजा करऽ लए जाइ छै अथवा करबऽ जाइ छै, दक्षिणा लए जाइ छै, तऽ अखनो अहाँके हम सैकड़ो ब्राह्मण अहाँके देखा देब जे पूजा करबाबै छथिन आओर दक्षिणाके लेल मुँह नहि खोलै छथिन। गोटैक आध भऽ सकै छै जे छुलाह लोक हेतै केओ, तऽ ओ तऽ सब समाजमे होइ छै, लेकिन ब्राह्मण दक्षिणाके लेल नहि, ब्राह्मण जन कल्याणके लेल आओर विश्व कल्याणके बात करै छै। जखन 1.25 करोड़ महादेवके पूजा एतऽ होइत रहै तखनो विश्व कल्याणके बात होइत रहै, ब्राह्मण कल्याणके बात नहि होइत रहै। और ब्राह्मण पर अनाप शनाप अगर केओ आरोप लगाबै छथिन तऽ निश्चित तौर पर ओ अपन कुंठित मानसिकताके दर्शा रहल छथिन और किछु नहि कऽ रहल छथिन। धन्यवाद अहाँके। और हमरा चाहे एतऽ बाबा और छथि और एतऽ भाई साहेब छथि और आधा हम कैमरामैन तोरा निम्हर आयब और देखबे कते भीड़ सुंदर नजारा आबि रहल छै। आइ ब्राह्मण सब मिथिलांचल के ताहिमे रीति रिवाज छलै पाग और माथा में चंदन, से अहाँ देख रहल हेबै पूरा मिथिलांचल में चंदन। और युवा सब के भीड़ अहाँ देखैत हेबै, सब कहै छथिन जय परशुराम जय परशुराम। और आधा हम सौरभ और आधा देख रहल हेबै अहाँ के ई ब्राह्मण गुप्तेश्वर पांडे जी के बिहार के डीजीपी रहि चुकल छथि, हुनकर भीड़ देखियौ कते भीड़ होइ छै। कैमरामैन तनी सामने में आबि तऽ ई भीड़ देखेता और कैमरामैन फेस टू फेस देखेता। और ताहिमे तना देख रहल छी अहाँ सब गुप्तेश्वर पांडे जी जा रहल छथि और देख रहल छी तना दादा परशुराम के भीड़ में ओहिसँ तकरीबन 10-12 आदमी ज्यादा मंचे पर छथिन, नीचोमे जे छथिन तिनको सम्मानित करैके इच्छा होइए, लेकिन जतबे रहत ततबे कऽ सकै छी। आ इहो ओम लक्ष्मी नारायणाभ्यां नमः, ओम उमा महेश्वराभ्यां नमः, ओम वाणी रत्नगर्भाभ्यां। सर अपन परिचय बोलिए। परिचय अपना। मेरा परिचय तो आप जानते हैं। प्रेस कॉन्फ्रेंस में। हाँ। मेरे परिचय के मोहताज नहीं है, पूर्व डीजीपी गुप्तेश्वर पांडे जी महाराज हैं। मिथिला में आपका स्वागत। मैं कथावाचक हूँ, सनातन की सेवा करता हूँ। मेरा नाम गुप्तेश्वर पांडे। आज मुख्य उद्देश्य क्या था सौराठ सभागाछी में आने का? ये ब्राह्मणों का स्वाभिमान सम्मेलन है, ये ब्राह्मणों का आत्मचिंतन शिविर है। ये आत्मचिंतन शिविर इसलिए कभी इस समाज में ब्राह्मण सबसे शीर्ष पर होते थे, वे सबके मार्गदर्शक होते थे, सलाहकर्ता होते थे, पूरे समाज की चिंता करने वाले, पूरे राष्ट्र की चिंता करने वाले, सनातन धर्म की चिंता करने वाले, सनातन संस्कृति की रक्षा करने वाले, वो सनातन धर्म के ध्वजावाहक होते थे। आज संपूर्ण समाज में ब्राह्मण ही निशाने पर हैं। ब्राह्मण को अपमानित करने में लोग अपना गौरव समझते हैं, ब्राह्मण को गाली देने में अपना गौरव समझते हैं, ब्राह्मणों के इतिहास को भुला दिया गया है। तो ये ब्राह्मणों का आत्मचिंतन शिविर है, आत्ममंथन शिविर है कि हम अपना पुराना खोया हुआ गौरव कैसे प्राप्त करें। सर, आज के दिन किन ऐसे लोगों को याद करते हैं जिनको लगता है कि ब्राह्मण समाज के लिए बहुत ज्यादा कार्य किया? देखो, हम संपूर्ण, हमारी जो परंपरा है वो ऋषि परंपरा है। हम ऋषियों की संतान हैं। हम अपने संपूर्ण परंपरा को याद करते हैं, पूरे सनातन संस्कृति की परंपरा को याद करते हैं, अपने सतोगुणी संस्कृति को याद करते हैं, अपने ऋषियों को, मनुष्यों को याद करते हैं। और ये तो राजा जनक की धरती है, ये तो विद्यापति की धरती है, ये तो हमारे ललित बाबू की धरती है, ये तो वीरों की धरती है, ये तो मिथिला बलिदानियों की धरती है, मिथिला त्यागियों की धरती है, मिथिला तपस्वियों की धरती है, मिथिला मंडन मिश्रा की जैसे मनीषियों की धरती है, विद्वान और विदुषियों की धरती है। और यह हमारी सीता मैया को की धरती है, उनका मायके है, वो मेरी माँ है, इसलिए पूरा मिथिला क्षेत्र मेरा ननिहाल है। तो यहाँ आकर के तो हमको बड़ा आनंद आता है, लगता है कि मैं अपने ननिहाल में हूँ। सर लास्ट जिस तरह से सर जिस तरह से सनातन धर्म पे चोट की जा रही है, क्या लगता है आपको कि सनातन धर्म पर क्या मतलब कैसे उनको बढ़ावा हो सकता है? देखिए, सनातन का मतलब ही है जो सनातन है, जैसे ईश्वर हैं, जब से भगवान हैं तब से सनातन है, और सनातन को कोई मिटा नहीं सकता। सनातन जो मिट जाए वो सनातन नहीं है, मिटेगा नहीं। चोटें होती हैं लेकिन सनातन में वो आंतरिक आध्यात्मिक ऊर्जा है कि वो समाप्त हो नहीं सकता। लेकिन हम सबको मिलजुल करके इसकी रक्षा करने के लिए सनातन कैसे पुष्पित हो, पल्लवित हो और फले फूले बढ़े। और सनातन है क्या? सनातन किसी मजहब के विरोध में नहीं है, सनातन कोई मुसलमान के विरोध में नहीं है, सनातन कोई ईसाई के विरोध में नहीं है, सनातन बुद्ध और जैन या सिख के विरोध में नहीं है। सनातन का मतलब है प्रेम और भाईचारा। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, माँ कश्चित् दुख भाग भवेत्। ये है सनातन। वसुधैव कुटुंबकम, ये है सनातन। संपूर्ण विश्व अपना परिवार है, ये दर्शन है सनातन। और इस दर्शन की जड़ें सूखे नहीं, और इसके सबसे बड़े प्रहरी और सबसे मजबूत प्रहरी ब्राह्मण ही हैं। ब्राह्मण अगर समाप्त हो जाएंगे तो सनातन बच नहीं सकता। इसलिए सनातन को अगर बचाना है तो ब्राह्मणों को बचाना होगा, ब्राह्मणों को सम्मान देना होगा। ब्राह्मणों जाति का शोषण हो रहा है, दिन प्रतिदिन जैसे ब्राह्मणों जाति का शोषण हो रहा है, क्या इस समूह से शोषण बंद हो रहा है? वो तो वही बोल रहे हैं ना, यही तो बात बोल रहे हैं। सर लास्ट क्वेश्चन से सौराठ सभागाछी परंपरा बहुत पुरान लागे चला, देखिए इस परंपरा पुरानी थी, इस परंपरा को लोग समझने में चूक कर रहे हैं। आज मिथिला में ब्राह्मण जिसका लड़का आईएएस हो जाता है, आईपीएस हो जाता है, डॉक्टर हो जाता है, इंजीनियर हो जाता है, वो सभागाछी में कहाँ करके बैठता है? ये गलत है। यह समाज को जोड़ कर रखने का सबसे मजबूत प्लेटफॉर्म है, इसलिए इस परंपरा को और मजबूत करना चाहिए। और जो भी विकसित लोग हैं, जो समाज के अगुआ लोग हैं, बड़े बड़े लोग हैं, उनको इसमें अगुवाई करनी चाहिए आगे आकर के। ये नहीं कि हमारे पास बहुत पैसा हो गया, हमारे बेटे की बहुत अच्छी नौकरी लग गई तो सभागाछी में आकर के बैठना हमारे लिए अपमान की बात हो गई, ऐसा नहीं सोचना चाहिए। बड़े लोग जब अगुवाई करेंगे तभी ये परंपरा और मजबूत होगी। बहुत बहुत धन्यवाद। तना एखन एतऽ भाई तऽ बात करि रहलहुँ, हमरा चारि एतऽ भाई और छथि। अहाँ मिथिला बातमे परिचय स्वागत करै छी, अपन परिचय देबै। जी बहुत बहुत धन्यवाद। हम छोटू झा, सौराठ ग्राम निवासी। अहाँ हमरा ई कहबै, ब्राह्मण अहाँ सब राष्ट्रीय ब्राह्मण महासभाके आयोजन रखलियै सौराठमे, ब्राह्मण तोहल तथा जाइ छै? ब्राह्मण तोहल तीनटा जाइ छै, परिभाषा दियौ कनि। ब्राह्मण जे कर्म और जन्म दुनू के पालन करैत अपन ब्राह्मणत्व के रक्षा करैत वएह ब्राह्मण छथि। और आइके डेटमे देखैत हेबै जनउ तऽ सब पहिरै छै, स्वाभाविक छै, लेकिन अपना सबमे उपनयन भेला बाद जनउ पहिरै छै। उपनयन ब्राह्मणेमे ई संस्कार छै कि आओर कतहु संस्कार छै? देखियौ, उपनयन कालमे तऽ अपना सबके मैथिल ब्राह्मण जनउ पहिरते छथि। एकर अतिरिक्त आओर जतेक भी ब्राह्मण अपन सभक समाजमे, राज्य या देशमे छथि, हुनकर सभक विभिन्न तरहके शेड्यूल छनि जनउ पहिरऽके। जेना कतहु विवाहोमे पहिर लेल जाइ छै, कतहु उपनयनो होइ छनि। जेना अपना सबके मैथिल ब्राह्मणमे उपनयन कालमे जनउ पहिरायल जाइ छै, कतहु कतहु सुनै छी जे बियाह जहन होइ छै तखनो जनउ पहिरा देल जाइ छनि। और हमरा ई कहब, आइ अहाँ राष्ट्रीय ब्राह्मण महासभाके सौराठमे रखलियै, एकर मेन उद्देश्य की यऽ? देखियौ, एकर जे राष्ट्रीय अध्यक्ष, सचिव, जिलाध्यक्ष ईसब जे छै से जखन सभागाछी अयला तऽ हमरा सबके ग्रामीणसँ सम्पर्क केला आओर कहला जे ई पवित्र भूमि छै जाहिठामसँ ई हम ब्राह्मण स्वाभिमान सम्मेलन जे करब तऽ ई जे छै से पूरा आगाँ तक जेतै। हमहूँ सब कहलियनि जी ठीक छै। आओर ओनाहुओ सौराठ सभागाछी आओर सौराठ ग्राम अतिथेयताके लेल जानल जाइत अछि, तऽ कोनो भी बड़का कार्यक्रम एहिठाम हिट भेलैए, हिट नहि सुपर हिट भेलैए, तैँ इहो कार्यक्रम सुपर हिट भऽ कऽ स्क्वायर क्यूबके हिसाबसँ आगाँ चलैत जेतै आओर एकर जे अपन मांग छै ओ मांग जे छै से रखतै। एहिसँ पहिने सौराठके एकटा दोसर पहचान छलै, विवाह लए सौराठ सभा आयोजित होइ छलै, तऽ ई सौराठ सभा फेर चालू हेतै तऽ आब एनाहिते विलुप्त भऽ जेतै? नहि, बहुत बड्ड नीक क्वेश्चन अहाँ केलहुँ हेँ आओर एहिके लेल अहाँके हार्दिक आभार अछि जे सौराठ सभाके क्वेश्चन अहाँ अपन चैनलसँ उठेलहुँ हेँ। सौराठ सभा गाछी एखन प्रौढ़ावस्थामे प्रवेश कऽ चुकल अइ। हम सब सौराठ ग्राम निवासी एकरा जीवंत करबाक प्रयास कयने छी, रखने छी, लेकिन मैथिल सब एहिपर एतेक ध्यान नहि दऽ रहल छथिन। तथापि एहिबेर जहन हमरा सबके राष्ट्रीय अध्यक्ष आओर सचिवसँ गप भेल तऽ सौराठ सभाके लेल गप भेल तऽ हमरा सबके आश्वासन देलथि हेँ जे एहिबेर जे सौराठ सभा 19 जूनसँ लागि रहल अछि 9 दिनके, ओहिमे किछु ने किछु कार्यक्रम हेतै आओर मैथिल सब अधिकसँ अधिक संख्यामे एहिठाम जुटता आओर फेर वएह सभा लगतै। आओर एकटा अपील मैथिल समाजसँ, मैथिल ब्राह्मणसँ, जे सभाके दौरानमे अपन घरमे जे रहै छथि ओ नहि कमसँ कम 9 दिनमे से 1 दिन 2 दिन एगो टेम्पू एगो बोलेरोके रिजर्व कऽ कऽ अपन पूर्वजक विवाह जतऽ भेल होइन ओ जे डीह छनि हुनकर, कमसँ कम जँ ओ डीह चिन्हैत हेथिन तऽ ओहि डीह परमे चादरि बिछा सप्ताहमे यदि 2 दिन अथिन आओर अहिनाके यदि हरेक गाँवसँ अथिन तऽ ई सभा फेर ओहिना लगतै। एना तऽ एहिसँ पहिने रहै छलै 20-30 साल पहिने तऽ सौराठमे 1 लाख ब्राह्मण ओहिसँ ऊपरे आबै छलखिन सभा गाछीमे, तऽ यहाँ तऽ उम्मीद यऽ ओनाहिते हेथिन। किएक नहि, निसन्देह प्रयासे केलासँ ने सब किछु होइ छै। हिम्मते मर्द आ मर्दे खुदा। यदि ठानि लेथिन मैथिल ब्राह्मण जे फेर हमसब 1 लाख जुटब, जेनाकि महादेव पूजामे एकटा आंकड़ा अछि जे 6.5 लाख मोबाइलके डाटा ऑन छलै। 6.5 लाख मोबाइलके डाटा जखन महादेव पूजामे एहिठाम ऑन रहै तऽ बुझि सकै छियै जे ऑफ कतेक हेतै आओर ऑफलाइन आदमी कतेक हेतै। एना जँ जोड़ि सकै छी जे 1-1.5 बजेके समयके हम रिपोर्ट कहै छी तऽ निसन्देह ओ आंकड़ा 10 लाख तक कमसँ कम छल हेतै। तऽ जब महादेव पूजा, हालाँकि तऽ बड़ पैघ कार्यक्रम छै जे महादेव मिथिलामे उतरला, सौराठमे उतरल छलथि, लेकिन ओ 1 लाख फेर ओहिना भऽ जेतै जहन मैथिल ब्राह्मण संकल्प लेथिन आओर सभाके आगाँ बढ़बऽके लेल प्रयत्न करथिन। अहाँ मैथिल मैथिलवत करै छियै रति, हमरा सबके मिथिला राज्य ला एकटा मुहिम चलबै छथिन किछो युवा या साथी, तऽ अहाँ मिथिला राज्यके समर्थनमे छियै? निसन्देह हम जाहि माटि पानि पर छियै एहि माटि पानि पर मिथिला राज्यके संकल्पना होबाके टा चाही आओर शंख जे छै से एतहिसँ फुकाइ छै आओर फेर एतहिसँ फुकेतै, तैँ निसन्देह मिथिला राज्य होबाक चाही। आओर मिथिला राज्य होबाक चाही, लेकिन एहिसँ पहिने तेना कहल जाइ छलै कोनो सामान होइ छै तेना लाखोके भीड़मे महादेव पूजामे आयल छलै आदमी, आओर कोनो सामान होइ छै तऽ सौराठके चालू होइ छै तऽ हरेक गाँव टोला मोहल्लामे होइ छै। तऽ अहाँके की बुझाइए राष्ट्रीय ब्राह्मण महासभा तऽ आइ सौराठमे चालू भेलै अथी ई पूरा गाँवमे हेतै? देखियौ, 16वीं 17वीं शताब्दीमे जहन फ्रांसमे खाँसी होइ तऽ पूरा यूरोपके सर्दी भऽ जाइ, तहिना आइ मिथिलामे जे सौराठ सभामे किछु भी कार्यक्रम हेतै तऽ ओ पूरा मिथिला गुंजयमान भऽ जेतै जी बहुत। आओर ई सभा सौराठ सभा गाछी जँ विलुप्त भऽ जेतै तऽ खाँसिए नहि ई मिथिलाके कैंसर भऽ जेतै, तैँ ई मिथिलाके कैंसर मुक्त करऽ लेल सभागाछीके बचेनाइ नितान्त आवश्यक अछि। तैँ अहाँके ई चैनलसँ हम फेर अपील करबनि सम्पूर्ण मैथिलसँ जे ई सभागाछीके बचाबथि आओर पूरा मिथिलाके कैंसर मुक्त होबऽसँ रोकथि। अहाँके कहैके मतलब यऽ कि सौराठ सभागाछी अगर विलुप्त भेलै तऽ मिथिलाके एते धरोहर छलै, एते पहचान छलै, ओ विलुप्त भऽ जेतै? निसन्देह, निश्चिते ने, निश्चिते। तऽ अहाँ सबके हमसब खुलि कऽ सपोर्ट करब, सौराठ सभा गाछी चालू करू आओर ज्यादा ज्यादा हम अपन दर्शकके भीड़मे देखेबै सौराठ सभा। अहाँ दर्शकके भीड़मे देखबियौन। हम सौराठ ग्राम निवासी एहिठाम हरदम 100-200 के संख्यामे रहै छी, लेकिन 100-200 के संख्यामे मैथिल तऽ आबौत। अहाँ जँ सभामे आयब, नहि अबै छी। हमसब 8-10 सालसँ किछु युवा एहिठाम प्रयत्न छी, बहुत लोकसब देखै छथि, जनै छथि, ओसब कहै छथि जे हँ सौराठेवला तऽ सभाके जीवन्त रखने छथि, लेकिन एकरा लेल आओर क्रान्ति अनबाके लेल पूरा मैथिलके एकजुट होबऽ पड़तनि, किएक तऽ सभागाछी तऽ सम्पूर्ण मैथिलके छनि।